छी अपने सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। आ की हाल चाल छै? तऽ खूब खरीदारी होइत हेतै दिवालीके। तऽ अपने सब लगमे जम दिवाली कोना मनायब, कोना यमके दिया निकालब, से अपने सबके बता दै छी। देखियौ, यम दिवाली जे कहै छी से यमराजके होइ छनि। यम यमुना आर यमराज दुनू भाय बहिनी छथिन। आ ओ छथिन के? तऽ ओ छथिन सूर्यके पुत्र, संज्ञाके पुत्र। संज्ञा रहथिन विवाह केने सूर्यसँ, तऽ हुनकर पुत्र छथिन यम आओर यमुना। दुनू जे छथिन से हुनकर पुत्र आ पुत्री छथिन, आ शनियो हुनकर पुत्र छथिन। तऽ हुनके ला निकलै छै आ पितृ ला सेहो निकलै छै ई दीप। तऽ ई दीप काल्हिसँ अहाँके निकलत। ई दीप तऽ लोक काल्हिए देखबै छै, लेकिन नहि, एहि दीपके महत्व छै अहाँके छोटी दिवाली दिन, बड़का दिवाली दिन, गोवर्धन पूजा दिन, आ जमदुतिया जे कुटा जाइए जमदुतिया, तकर बाद नहि जरबै छै। 4 दिन जराबऽके, 5 दिन एकर नियम छै। तऽ आब लोक एके दिन जरा दै छै। ओकर पहिले लोक गोबरके मानि लग धरै छलैए, की कहै छै से, गोआके मानि लगमे जम दिवाली निकलै छलैए। आब शहर बाजारमे छै तऽ लोक की करतै? छत तत पर जाकऽ दक्षिण मुँहे धऽ कऽ, दक्षिण मुँहे उत्तर मुँहे धऽ कऽ चौमुख दीप लोक जरबै छै। 4टा बत्तीवला जम दिवाली चौमुख दीप लोक जरा कऽ छतपर, मेन जे आदमी छै घरके से मुखिया जा कऽ जरा कऽ चलि अबै छै। ओम्हर नहि तकलक आ जरा कऽ चलि गेल कि हे यम, हे हमर पितृ, ई दीप हम अहीं ला जरबै छी। आ दीपके उठा कऽ फेर लऽ आयल आ फेर साँझमे जरा देलक। कमसँ कम 3 दिन तऽ जरैके चाही, छोटी दिवाली दिन, बड़ी दिवाली दिन, गोवर्धन पूजा दिन। आ जमदुतिया कुटाइ छै तहू दिन जरा कऽ फेर लास्ट कऽ दै छै ओकर। तऽ जमदिवाली निकालैके टाइम अहाँके पहिले साँझ होइ छै। पहिले साँझ अहाँ जमदिवाली निकालि लिअ आ ओहिठमन जरा कऽ चलि आउ। आब गेटपर तऽ नहिए धरब, छत अइ तऽ छतपर कातमे धऽ देब हुनका नामसँ। आब एहिठमन तऽ बाहरमे तऽ लोक गोआके मानि, गोबरके मानि नहि छै। आब गामोमे गोबर मानि, गोआ मानि नहि छै, तऽ लोक कात करोटमे जरा देलक हुनका नामसँ। आ जरा कऽ आ ओहिमे कनिक तिल धऽ देलक। जरा कऽ तिल धऽ कऽ जमदिवाली निकालै छै, तऽ ओहिमे कनि तिल धऽ दै छै लोक दीपमे। कैला यमराजके होइ छै, शनिके होइ छनि ओ दीप। ओ दीप होइ छनि अहाँके पितृके। तऽ तिल धऽ देबै आ तखन ओहिठमनसँ गोर लागि कऽ हुनकर नामसँ आ चलि आयब। तऽ ई जमदिवालीके वीडियो देलहुँ हँ, अपने सबके नीक लागत। चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।